रे बाप, तू नौकरी रहबी हमरा में? मालिक देखियो, हमरा तऽ जिला जवार में कोई न नौकरी राखै छै। यहाँ एहन व्यक्तिगत आदमी छियै, मालिको में बड़का मालिक छियै, जे हमरा यहाँ शरण दे। रे बा सुन, एहसान तोरा एते दै छियौ जे ई बात तू बुझि लही जे तोरा एहसान एते दै छियौ, तोहर बाप दादा तते धान तते पैसा लए के खेने छौ, तोहर ओकर बियाह नहि होइत रहो ताहिमे 5000 टका लए के गेल छौ, मांगे लए गेलियो आइ तक? नहि गेलियै मालिक, से बुढ़बा कहै छलै। कहै छलौ ने, ताहि दुआरे बौरे तू तू कते दरमाहा लेबही? यो मालिक, हमरा आब तऽ बहुत आसान यहाँ के। हाँ, एहसान तऽ हमर छौ। हमर 7 पीढ़ी यहाँ में नहि महले है। तब मुदा हे हम नहि कोनो चीज ला नहीं, हमरा यहाँ पेटे भात पर राखू। हेरो खाए पिए के बात नहीं कर, हमरा लग खाए पिए में हम छियै ने, खुद अपने हम दारू पिए छियै रोज के रोज, आ खुद जे छै से माछ मांस दही दूध के कोन कमी हमरा लग, कोनो चीज के कमी नहीं छै, पूरा टंच जते तू खो खाए में कमी नहीं हेतौ। ठीक छै, पैसा नहीं लेबे 6 महीना तक तू काम कर, तोहर रीति रिवाज देखबू, तकर बाद हम तोरा तीर देबो सब किछु, बियाह शादी सब कए देबो, सब कए देबो। नहीं हेतै तऽ अपने ओहि 2 कट्ठा खेत नहीं छै, ओहिठाम तोहर घर बनेबो, तोरे नाम कए देबो, तू ओहिना रहऽ लगिह। एतबो एहसान तऽ हमर बुझबही ने तू। हे मालिक, हे जे छियै से यहाँ बड़ी नीक से हमरा ज्ञान देलियै है। हमर गरीबी एहन यऽ मालिक जे हम 8 दिन से अन्न नहि पेट में। नहीं नहीं बाप रे बाप, हे चल तू पहले खाना खा ले आ तकर बाद तू काम जे कहबो से करी, जे अपने कहबै ओहिसँ एकोटा नहि फाजिल करबै नहि कम करबै। अच्छा ले, ठीक छै, ले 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 चल, तोरा काम हम अढ़ा दै छियौ, तू ओतबे करी जा जतबे हम कहबो। कहबै मालिक से हम करबै, चलू बढ़ू। हाँ ले चल चल, बाँस काटि कऽ तू आ राखिह, हम जाइ छी एकटा पंचायतीमे, हम जे ओने से एबो तऽ तोरा आर हेबो, बुझली ने। ई जे छै से तोहर बाँस काटि रखिए, टाट फरक टूटि गेल छै, गठोला हमर टाट बान्है लए कए दिन से तोहर मलकै परले उठा देने छै, जे गठोला नहि बान्हल छै, भनसा घर नहि बनल छै, उ ओकर टीन ठोकऽ पड़तै आ तू भेटिए गेली तऽ उ काम कए कऽ हम ठीक छै जे ठीक छै, हम एकटा बैठकमे जाइ छी, बुझली। आ तऽ हम आबै छियौ तऽ तोरा और काम कहबो, भूख लगतौ ने तऽ तू मांगियो खा सकै, अपन घर समझ कऽ। खा गेलै मालिक, हमरा इतने बात छै, खाली पेट में होना छै। हाँ, अपन घर समझ कऽ तू काम करिह, बुझली। की करबै, मंगनी में ओहो छोड़ा भेट गेलै, काम तऽ हेबे कर। बड्ड सकत बाँस। भूख से तऽ पेट में बघा लगैया, कए दिन से नहि खेलहुँ। रो काटली बांस रे मालिक, देखे छियै ने, ये काटली। तोरा की कहने रहियो, टुकड़ी टुकड़ी क्या कर रख दी है, एही लए के टाट बान्हल जेतै। हमरा फुटा के नहीं ने कहलिए मालिक अपने, हमरा तो कहलिए बांस काटे ले, तो हम तो काट के रख दे। मतलब टुकड़ी टुकड़ी क्या के रख देली? तोरा कहलियो बांस काट के राखिह, आ एबै तऽ टाट तोरा बनबऽ पड़तौ। ई टुकड़ी टुकड़ी के कोनो नाप छियै? ई नाप देने रहियो तोरा जे खुंडी खुंडी कए देली तऽ जरना भए गेलै। हमरा नहीं रहे बुझल मालिक के, ताब केना करबै? मतलब जतबे रहबो ततबे करबी, अपने जे है कहबै ओहिसँ ऊपर हम नहीं कए सकी। तऽ ले आब जरना भए गेलै उ, जो कहिए मलकन के जे गठुला कतऽ छै, कोना राखबै, की करबै से कहिए, जो राखि दिए ओहिना, ओहो जरनो तऽ भए गेलै ने। ले जो, जतबे मन फुरै छै ततबे करै छै, बात तोरी के नहि तऽ। मलकन छियै ने ये मलकन, मलकन ये कथी का चाहिए? अया जरना फाड़ल ये मालिक कल के मलकन से पूछ के जेतना के दो तेतना राख दियो, कोटना राख। कथी आनलिए से? अया जरना लाभ लिए। जरना आनलिए? हां, कोटना राख। कता राख? हमरा कपार पर राख दियो। आगो बा कपार पर। बाबू की भए गेलै, की भए गेलै गो बाबू गो? आ तो पेटो में आफत। ओ बाप जेना पेटो में आफत बा, कपार तपार न फूटि गेल, दाँती ताँती नहि लगे वाला छै। की भेलै रे, की भेलै रे, की भेलै रे? कथी मालिक करम दौड़ू छोड़ यौ, रे? मालिक दौड़ू, देखियौ हैया कपार अरे हर तोर हर के लहू बहैया, हर हर लहू बहैया। अरे तोर के की भेलै रे? अरे तोर के दाँती ले गेलै रे, देखिन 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 रे, दाँती दाँती ले गेलै रे। अरे की कहली तोरा, तू की केली रे? दाँती ले गेलियै मालिक यौ। अरे की केली या की की केली तू? यहाँ कहलियै ने मलकन के जाके पूछि के कोठना राखतै से जरना। हाँ पूछलियै, कहलकै राखि दही हमरा कपार पर कऽ। तऽ तू कपारे पर राखि देली? राखलियै, भाङि गेलै तऽ कनिया हम की करबै? हम अरे तू केकर किछो बात- बुझै छी कि नहि बुझै छी? केकर बात राखबै से? ककर बात तू राखबी? सब तोहर खेल छौ। या क्या के तोरा बाप दादा केना निमहलो रो, तू केना निमहै छी? ई तोरा के जे खून करेला आँय? यहाँ के बात हम काटबे नहि करै छी, आ यहाँ से बेसी बात हम राखै छियै मलकाइन के। कहलकै कपार पर राखै लए, नीचा मे राखतियै तऽ मारि खेतियै ने। खाली अहाँ के छी, ओकरा कथी कथी छै? पठेलियै से? कहलियै ओकरा तऽ जरना नहि छलै घर में से जरना पठेलियै। कहलियै ओकरा जे मलकाइन के पूछिए जे जरना राखि दिए, की कहलियै? कपारे पर राखि दिए। की कहलको रे? कपारे हमरा पर भी राखि दिए। सुनल तऽ की कहू, कपार कहै पर जरना राखि कतऽ राखि दे? हम कहलियै हमरा कपार पर राखि दियौ। या सब खेल कर छी तू। वे हम जान के नहि कहलको राखै कपार पर छियै। राखि ले तऽ कपारे पर राखि देली। से पहिने कहत कपार पर राखि ले, कपारे पर राखि देली। कहलकै मालिक तऽ जब तक केना कपार बात भाङि काटि देबै देलक। से? आब कपार भाङि देली, आब तो केना हेतै? टेप टेप लगा दियौ न, जाउ ओकरा शिवराम डॉक्टर लग पट्टी लगा देब। एना डॉक्टर कोनो तऽ लैए जा पड़तै, एकरे नाम छियै।